की कहै छियै यौ? कहरी खाना बनबू ने। खाना हमही बनेबै। तऽ के बनेतै? हमरा भूख बहुत जोर लागल छै, खाना बनबू जल्दी, हम खैबै। अरे यहाँ औरत छियै, हमर परिवार भेलियै, तऽ खाना यहाँ ने बनेबै। ना, हम नहि बनाब। हमर बाप जे 5 लाख टका देलकै, आब हम खाने बनबै लए? हाँ, किया बनाब खाना हमरा? अरे खाना यहाँ नहि बनेबै तऽ के बनेतै? हम नहि बनाब खाना। हम जाइ छी यहाँ पर केस करो, सुनलियै ने? ओहिनो जे छै ने, महिला सबके बहुत देने छै पावर सरकार, सुनलियै? हम नहि बनाब खाना। जाउ, चलू खाना बनबै लए। की करबै, बनबैए पड़तै। अगर नहि बनबै छियै तऽ औरतके चक्करमे पड़बै तऽ बर्बाद भए जेबै। चल। केना बनैयै? कहियो तऽ हम बनेलियै रहै ने सब्जी। आब सब्जी बनबय पड़तै। आ जेहन हमर कनिया पढ़ल की कनिया छै, अगर नहि बनबै छियै तऽ बहुत तेज छै ओ, कहीं केस नहि कए दिए, पूरे जिंदगी जेलमे चक्की पीसय पड़तै। अच्छा, कहुना कऽ बनैयै, जे हेतै। की करियै, डर होइ छै कहीं हाथो ने कटि जाय। एते बड़का बड़का सब्जी काटे छै? आँय, छोटा छोटा सब्जी काटू ने। कते बड़का बड़का सब्जी काटे छै, बाप रे बाप रे बाप। केतना छोट छोट काटियै? इतना और इतना। और छोटका करू, हाँ, और छोटा छोटा करू। बाप रे बाप, हमे कहै रहियै माय बाबूके कि हमर बियाह जे छै ने पढ़लकी लड़की से नहि करियै, लेकिन बुझलै ने। आइ हमरा ने दुख झेलऽ पड़ै छै, अपना तऽ मरि कऽ चलि गेलै। कुछ समझमे नहि आबै छै, की करियै। जल्दी काटू, जल्दी जल्दी बनबू खाना। हमरा भूख से बहुत हालत खराब छै। की करियै, सब्जी तऽ काटि दै छियै। आह! बाप रे बाप, नहि बनेबै तऽ ओहोमे गड़बड़ी छै। कहुना कऽ तऽ बनबैए पड़तै। लागि गेलै। हमर किस्मते खराब छै। की करियै, केना बनैयै? हमे तऽ कहियो बनेलियै रहै नहि, आब हैया बनबय पड़ै छै। अहिना ने प्याजो काटै छै। अखन नहि पढ़ल लिखल लड़की रहतियै, नहि कोइ जानतियै, तऽ दुइए मुंगरा दैतियै ने, मोन खुश भए जैतियै अपने। हमरा ई कर्म नहि करऽ पड़तियै, सब किछु वएह बनैतियै। लेकिन हमर माय बाप बुझलकै नहि ने, कहलकै पढ़ल लड़की, पढ़ल लड़की, पढ़ल छै, जकर चलते आब हमरा हियाँ दुःख झेलऽ पड़ै छै। केना करियै? पहिले छौंक लगबै छै कि पहिले सब्जी बनबै छै? से नहि तऽ एक काम करै छियै, पहिले सब्जी बना लै छियै आ तब जे छै छौंक देबै। देखियौ कि अहाँ सब, हमे तऽ एक गलती कए कऽ भुगति रहल छी, अहाँ सब एहन गलती नहि करबै। शादी करबै ने, पहिले देख सुनि कऽ करबै जे खाना पीना बढ़िआँसँ ओकरा बनबै लए आबै छै कि नहि आबै छै, अहाँके बात राखैए कि नहि राखैए। नहि तऽ हमरे तरह अहूँ सब परेशान हेबै।